हाथ बताना। हाथ बटाना। साथी हाथ बता। साथी हाथ बताना। तू काहे चला आया? आय मैं अपने न चला आता है आपको घर में। आय नहीं, हमरा लागल होत कि अहाँ पढ़ावे में बिजी रहै छी, ताहि दुआरे हम खुदे चलि एलियै। देखो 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 देखो, हम क्या बे तोरे बात को समझाता है, लेकिन बात को काहे नहीं बुझता है। बिना कहल कहीं नहीं आओ, दिन समय खराब है, बुझा? ठीक है, आपसे नहीं आए। जाओ, अपने मोने नहीं आना चाहिए ना। जाए नाश्ता पानी बनाओ। ठीक। आह, हाँ, साथी हाथ बटाना। साथी हाय छोटा रे, हाय छोटा उधर की तो का तू रे, की तो का? सर नहीं कुछो, उएह कहै ला चालू से अहाँके पुतोह बड़ सुंदर है। कथी पुतोह? हाँ। अरे सरवा, ई हमर पुतोह है? आय पुतोह है रे? ई भेलै हमर दूती बाउ, बुझलियै कि नहि? एहिसँ पहिले वाली जे रहै ओ बेचारी के कुत्ता काटि लेलकै तऽ वएह बिख से मरि गेलै, बुझलही? ई अहाँके बहू है? दोसर की बाउ। दोसर की? हाँ। मतलब हमर मैडम जी? हाँ। आब तो बात के पकड़ ला। ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक छलै? नीक छल, नीक छल। हाँ, फे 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 तू देखी तकै छी उधर, तू की तकै? नहीं, नहीं देखली। चोट्टा तोरा इएह दुआरे तोर पढ़ाई लिखाई बहुत ढीला चलि रहल हन। आँय, तखनी से हाथ साथी हाथ बटाना, एक अकेला से थक जाए तो मिल के हाथ मिलाना। सुनू ना। साथी हाथ बटाना। है ये साथी हाथ बटाना। साथी हाथ बटाना। रे नजर तोर कत किताब पर नजर देलक ही नहीं? दै छै, दै छै सर। चोट्टा हर बेरी फाइल कऽ जाइए आ माय एकर कहै जे केना पढ़बै छियै, केना पढ़बै छियै, छड़ा पास नहि करैया। नहीं सर। आ की है ये, की है? नाश्ता बना देले छी, चलू ना खा ले। नाश्ता बना दे। अच्छा ये जी सर। घर में बड़ शिकायत करैत रही पढ़ाई लिखाई के विषय में, ताहि दुआरे तू जे है पढ़ाई लिखाई पर ध्यान दे। सर हमरा ई आबै सा सा का साथी हाथ बटाना। बटाना। अतऽ तक याद आबि गेलै। एक अकेला थक जाए तो, एक अकेला थक जाए तो मिलकर हाथ बटाना। मिलकर हाथ बटाना। पूरा याद ये कऽ रख, याद कऽ के रख। ठीक अबै है। छी नाश्ता कने हम, बुझलियै? ठीक है सर। ठीक ठीक, चल। सर। आय। हम जाओ। कहाँ? आहे घर में रोटी खेबै। ज्यादा नहीं बनल है, वो हमें जोकर बनेने है के नाश्ता। ठीक है, ठीक है सर। खा के नहीं दूरे। नहीं सर, जाओ जाओ। झोल पेटा कहीं के। हम पढ़ा दिए ताले। फेर देख। हो मैडम, हो हो। मतलब नहीं अहाँके। बाजू, बुझलौ की नहीं? चार हाथ पढ़ा दै छियै, एक नंबर के छड़ा है टीटिंग बाद। साकर साथी हमरा बूते सम्हारबे नहीं हाथ करे है, ई बटाना। सम्हारे ला जाइ हन। चल चल घर में। साकर साथी हाथ बटाना, अकेला थक जाए तो हाथ बट की कहने छलै सर? अकेला थक जाए तो हाथ बटाना। हमरा याद आबि गेल। आब सर जी के कहब। सर जी। आ, हैयै। सर जी। की आ रे, की आ रे? सर जी। रे को इधर तो देखबी ने तू। हाँ सर, कहलहुँ हमरा याद है कल। याद भऽ गेल? हाँ। अभी तक खाना शुरुओ नहीं केलिए हन आ तू उधर से क्या चलेली रे? चल चल, अबै छी हम। ठीक जो, है। जो, जो। ठीक है सर। काली कनि फ्रेश होने अबै छी, बुझली? कियाकि जे है काम में बिजी छलियै ना, तऽ जे है शौचालय नहि जा पेलियै। अबै छी तबे नाश्ता लगाओ। ठीक छै, तऽ जाउ। ठीक। हम लगा कऽ रखै छी। ठीक। आब तऽ चलि गेलै, जब तक हम ओकरा बुला लै छी। साकर साथी हाथ बटाना। चलू ने घरमे, पता चलि गेलै। मैडम जी, सर जी नहीं है? नहि गेलै ताले बाथरूम। मैडम, अहाँ कतऽ सुतै छियै? हाय, आइ जा बैठ ने बैठ बात करै छी कहत ना तऽ कभी पानी पियाल छलियै हँ अरे चुनालाल हमर अहाँके याद नहि अबैत रहैया हमरा तऽ बहुते याद आबैत रहै एखन लेकिन सर जी नहि उठे दे हमरा ओतऽ से उफ पढ़िए कालमे खाली अबै छी ओनाहिते तऽ कभी कभी घूमे अयती ना जे ओना हमरा से केना मिलन आइए? भऽ जाइत हँ ओना एबै तऽ थाल नहि लागि जेतै हमरा थाल लागि जेतै हँ ओहि गलीमे थाल है बहुते ओहो थाल से अहाँ डराइ छी आ इतने अहाँके पता यऽ कि हम ओकरा से प्यार करै छी केना हमरा बिना रहि जाइ छी जाउ अहूँ से हम बहुते प्यार करै सुनू छियै ना कहै छी कि की अहाँ जब अबै छी ने तऽ खाली हाथ चलि अबै छी कुछो कुछो हमरा लेल खाहू ला नहि लबैत रहै छी नहि आइ नहि देलखिन हँ माय पाइ ताहि दुआरे हम नहि आनलियै ओ से बात सुनू ने हाँ अहाँके लिए हम काल्हि लेने आयब की सब कथी? खेबै कहू तऽ अहाँ जे लबै से हम खा लेबै अहाँ हाथके तऽ हम जहरो खा लेल तैयार छी नहि तैयो कहियौ ने की सब खेबै उहे चाउमिन बर्गर जे सब होइया से सब ई सब तऽ चाउमिन सब तऽ खाइत रहै छियै ओनाहितो हाट आर पर अहाँ लए हम एगो चीज आनबै कथी बपटूला आ छोला ये माय ये माय ओ कथी होइ छै यौ बपटूला होए से एते टा होए कन ठल्ला पर बिकैत रहे गे दैया गे दैया हँ आ छोला के तरकारी रहे कन आ ये तऽ केहन लगै छै खायमे बहुते नीक लागे हम तऽ तऽ कहियो काल्हि कहियो हमरा बियाह लए केली नहीं आयब ठीक है मैडम से मोहब्बत करे के दिन रात हम तुम पे मरते हैं ओ हम तुमसे मोहब्बत करे के चुना लाल पे हम मरते हैं अरे बाप देख देखियौ देखियौ छड़ा कतऽ पार भऽ गेलै इएह दुआरे ओकर माय कहै है जे छड़ा ठीकसँ पढ़ाइ लिखाइ नहि करै है ई सोचि कऽ कतऽ गेल रे बाप मेरी नींद गई मेरा चैन गया अरे बाप हाँ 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 बहुते तरक्की करबे तू बहुते तरक्की करबे उठ उठ सरवा नहीं सर आय सरवा हैं तोरा खैन को ज्ञान नहीं हौ आय जे मास्टर पास विद्या सिखाबै हौ आय ज्ञान दै हौ आ तकरा तू बाप पर लागल छी आय कैला मारे छै अंतराक्षी खेले खच्चर के खून बहा दो पेट से खून बहा देबौ हम देखियौ तऽ केहन लक्षण के विद्यार्थी है आँय? ई जकरा एहि बोर्ड के हम बोर्ड पर पढ़ाबै छियै लिखाबै छियै उएह बोर्ड के चाहे हफनिया भी हम्म? इएह दुआरे छोटा पढ़ाइ लिखाइ पर ध्यान नहि दै है एकर में बार बार शिकायत करै छै चल। आइ तोरा माय के हम जे बजबै छियौ आब नहीं सर आब नहि सरियो आँय? ई छिच्छा हम्म? बाप रे बाप मैडम जी बचा हैं? ए, इधर यहाँ इधर तोरा कनको विचार होइ हौ कि नहि शरम होइ हौ कि नहि हैं? ई तू जे हमरा छोड़ि कऽ साक्षात घर वाला के छोड़ि कऽ आ ई नाइनटा बच्चा के तू पीछे पड़ल छी गे छिछियलिया कनको विचार भेलौ आ उहो धोथिया हमर पहिलुकी बौ अहिना छल एकटा आठमा क्लास के विद्यार्थी के पढ़ाबै छलियै आ ओकरा संगे 3 बेर जे भागि भागि गेलै आ पकड़ि पकड़ि कऽ लेलियै आ से देखियौ तन दही उमड़ि गेलै आँय तेहने तू बनै छ तेहने तू बनै छ तू कते देवता पितर रोज काम दूती बहु केली आ से चाहे हाथ से बेहाथ भऽ जाए चिचिया नहीं पहले बजा मेरे तोरा माय के हेलो सर कान पकड़े छी आब नहीं चुना लाल के माय बजै छियै हाँ हमे चुना लाल के माय छै की भेल सर हम घोरवा सर बाजि रहली हन हाँ गोर लगै छी सर जल्दी हमरा अभी अंगना में आउ गोर में लागू ओतऽ से अहाँके अंगना में हाँ हमर बच्चा पढ़ै छथिन ने ठीकसँ चुप रहू बच्चा की पढ़त कपार अहाँके बेटा तऽ एते बड़का कांड केलक हँ केना गे तकर जवाब नहीं है पहले आउ अहाँ की भेलै सर ठीक छै हम आबै छी आउ जल्दी सरवा कहीं के हैं? सर हम तोरा जे टैक्स देन छलियो साथी हाथ बटाना तै पर ध्यान दऽ कऽ नहि। हमरा बाप पर ध्यान हैं? हमरा बाप पर ध्यान हम नहीं सर ई तें दुआरे हमरा बाप के जे एना एना कऽ कऽ निहारै छै हैं? के है पुतहु है नजरे से आदमी खराब भऽ जाइ है आबे दे तब तोरा मम्मी से हम फरिएबौ मुँह की तकै छै मुँह की तकै छै गे कुलछनी की भेल आँ? कैला हमरा अहाँ फोन केलिए की भेलै माय गे ई अहाँके लड़का बोंगपाट गे माय गे तीन नंबर के हरामी है ई कथी कहलक कथी चोरा लेलक हमर बेटा जेना बान्हि कऽ रखली हन सर अहीं कहियौ तुक के बात है हम्म? एकरा हम शिक्षा दै छियै विद्या दै छियै हैं? आ से जे हमरा बहु पर हमला केलक हन घर में जाकर जे गाना गबै छलै पजिया कऽ हम तुमसे मोहब्बत करते हैं दिन रात सनम रोते हैं बुझियौ तऽ बुझियौ तऽ ई कोन तुक के ई बात हम ई नहि कोन तुक पतिया के बात सकैया हमर नाइन टांग के बच्चा एते छोट बच्चा अहाँके कनिया से जे छै से बात करत अहाँके बात नहि विश्वास करब आ हमरा झूठा बना देलियै हैं बता मैं क्या पहिले हमरा बेटा क्या से बता? सर बता मैं क्या हमरा पूछत दिअ हमरा बेटा से। बाजू गोलियाच कऽ हम तोरा जे हुलपेट के टांग हिला देबौ तू अइली रे पढ़ै ले कि जिंदगी खराब करै ले तू मैडम से बात करै छली घर में नहीं गाना गाबै छली मैडम बजेने चले त्या गाल चली कटिया देबौ हम की कहली मैडम बजेने चले त्या गेलिए हवे सुनियो आ तब हमरा बेटा के अहाँ कलंक दै छियै सर भऽ कऽ आइ गुरु होइ छै ने आ गुरु मैडम भऽ कऽ एना बजेलकै करतै तऽ कोनो बच्चाके। काज ला बजेने होतै एहिके मतलब ई नहि है कि बौआ इधर आवा हमरा धो लिअ आँय बजिए ने रहै एकरा भरि पाँच का हाँ रे बजै ने रही आँय ई दिल्ला बाप रे बाप रे बुरी मछरा तोरा जे छै से पढ़ै लए भेजलियौ आ देखी तऽ टोला मोहल्ला के बच्चा सब बकरी चरबै छै वे जाइ छै का घास आनै छै का दोकान में काम करै छै जिंदगी खराब होइ छै तोरा हम कहलियै पढ़ि लिख कऽ तू बड़ा आदमी बनमे अखनी जे फॉरेन बैग लिअ अपना बेटा के लऽ के जाओ हम एहन विद्यार्थी के शिक्षा नहीं देबै लिउ बैग उठाओ की कहि रहल छियै बैग उठाओ एक मिनट नहीं टिक सकै छै हमरा अंगना में रे मुड़ी मचरातै है उधर चाइल वाला विद्यार्थी कहलियै जे नीक पढ़ि लिख कऽ हमर बेटा कुछ आगे बनतै आइ बड़ा बनेबै आ से तू टटी की कयलही मुड़ी मचरा चल आइ घर पर चल आइ चारि छोरी के मारि आइ मार जाओ निकलो जल्दी। हम बंद करबो चल निकलो जल्दी सर लेकिन हाथ जोड़ कऽ कहै छी केकरो लगे नहि बाजबै नहि तऽ कोनो सर नहि हमरा बेटा के पढ़ेतै। जल्दी निकालू चल ज्यादा हम अथी नहि सुनै छियै जाओ ओकरा की कहबै हैं जब घरेमे जे एहन आदमी है तऽ ओकरा हम की कहबै हैं एगो ठीक रहे तब ना उलथनी कहीं के सब्सक्राइबर बाबू देख लेलियै केहन केहन चीज घटना आइ काल्हि युगमे होइ है आँय रे जय विद्यार्थीके हम शिक्षा दै छलियै विद्या पढ़ाबै छलियै आ सएह देखियौ हमरा बहु पर अटैक करै छलै एहनो एहनो आदमी होइ है आँय अरे रे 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 जाय कतऽ छी अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ जियो मिथिला कॉमेडी चैनल तकरा सब्सक्राइब कऽ लिअ लाइक कऽ लिअ और बेल आइकन सेहो दबा दिअ ताकि सबसे पहिले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके बुझलहुँ।